हमर माय कहै छै माय गे एकटा मशीन कीन दे कुटी काटे वाला तते कंजर बुढ़िया छै ने कुटी काटैत काटैत मन औछा जाइ छै। कहै छै हाथी रखने या भैंस रखने में कोनो फरक नहि छै। मशीन कीन देतौ तोहर कंजूसा माय आ तोरा मशीन कीनता नहि कीनै वाला छौ मशीन। तोरा मशीन बनेने छौ बजर खसुआ कोर फुट्टा तोरा मशीन बनेने छौ। हे, राति में खटा बुझलियै? खटा खेलिया एना बाजते लोग। कथी कथी खेना छियै हमे? खटा खेलिया हमके। खटाइ हमे खटाइ नहि खेना छियै। यहाँ खा लेना छियै अथी करैला। करैला खाना रहै छियै तऽ तीत बात बजतियै कते मीठ बात बजै छै डार्लिंग। हट डार्लिंग। तऽ कते मौसी कहबो। हमरा किछो नहि कह तू। डार्लिंग कहे के लायक रह देना छी आ? मोर तऽ दोसर कते डार्लिंग कहे। तोर माय ने हमर घर वाला नहीं तोरा नौकर बना के रखना छो बुझली ना। तऽ my बाप के धिया पुता नौकरे है छै महारानी राज्यवती कौशल्या देवी। तऽ नौकरे बना के राखे छै तऽ ओहि बेटा के बहोरिया नहीं कर देबाक चाही महाराज। तऽ बहोरिया के कथी करे? बहोरिया करे छै हमर जहिया से हमर बाप बियाह करलक टका गिन के तऽ हाँ आइ मतलब ओतऽ लए जेतौ आइ मतलब होइ छै ने दुइ प्राणी के देखै छै कहियो कतौ घुमै लए होइ छै 10 दिन घरो में रहै छै 10 दिन में एक दिन घुमेबो फिरेबो करै छै मूड फ्रेश होइ छै दुइ प्राणी घुमै छै रिलैक्स करै छै खुशी होइ छै। आइ तऽ लए नी सोखवा नी ठहरा जरलहा कहियो गेले गेल छी हमरा। अच्छा सुन। आँय? तोरा मौसी बेटी के बियाह रहो ते में तोरा न नहीं गेलियो बैलगाड़ी पर। हाँ। तोरा माय के बियाह रहो। हाँ। तोरा अथी के कथी छलै हमर माय के तोरा बियाह? भाय के हमर माय के बियाह तू देखना के हे गेलै? देखना छी आँय? के हे सुन ना। गोजर खसुआ नहीं तऽ। आ तोरा मामा हमर माय बेटी के के बियाह रहो ते में तोरा भर पूर्वे के लियो। हाँ, कहियो भर बज। पेरा अपना तोरा के- चलंती घर घर आ गेल छौ बज बज। कथी चल चल घर घर डाइन छी डनिया ई छी डाइन के आदमी एहन सुपेरियर घर वाला कतौ नहीं भेटतो। टिल हीरो वाला चिल चिल हीरो वाला एहन घर वाला नहीं चिल, भेटतो। हमर कपार फूटल छलै जे ओहि, अथी चिल्होरिया संगे भए गेलै आ चिल करै छी। तऽ कपार फूटल छलै तऽ नियो हॉस्पिटल में जो ने ऑपरेशन करवा लिअ आ तब बढ़िया दुल्हा खोजि लिअ हेतौ ने। जे जे खोजै छै तू से से तू अरे पकड़ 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 उल्टे ना जाइ छी, आँय? देखो देखते की करती मजाक है ये इना के मजाक है ये। हम मजाक नहीं करै छी कथी के मजाक सुथली के मजाक। अच्छा भेलै रोटी भेल हो। माय जे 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 तोरा कहै छौ तू से से जे करै छी कुटी काट भैंसी के लगा हर जोतै ले जो कोदारि पारै ले जो बुआर आइ खाद के बोरा बेच के आनि दही आइ तरकारी आनि दही आइ ई कर आइ ऊ कर। नौकर जे बनल छीही तू कहियो हमरो घरवला बनबिही। हे खेती पथारी छै माल जाल छै हमरा ई धन अपने भेलै सबटा तऽ अपना धन के काम करै छै तऽ नौकर भए गेलै अपन काम करला से। तू कहियो हमरा घुमबै फिरबै लए कतौ नहि लए जेबही आ 10 साल बियाह के भऽ गेलौ कतौ नहि लए जेबही। राष्ट्रपति के बेटी छी तोरा भ्रमण करे न फुरियो इंटरनेशनल जगत पर। की भेलै? ब्लड प्रेशर हाई भए गेलौ कि लो भेलौ? अरे भाई समय राष्ट्रपति के बेटी रहै छै सेहे टा घुमै लए जाइ छै। तऽ कतऽ जेबै घुरै लए कहू? कते राष्ट्रपति छै जे सब घुमबे करै छै बिना राष्ट्रपति लोक नहि घुमै छै। आ चलू डबरा लए जे खेत छै ततऽ घुरा देब। ओहिठिना कलहरवा लए जे छै अपन चारि किता ओहिमे घुरा देब। आ ओहिठिना जे छै बिरता मोड़ लए अपन चौक छै तहिठिना घुरा कऽ दुनू आदमी चाय पीबै तकर बाद अङ्गना चलि एबै बुझलौ। आ कुटिसानी करि दै छियै तब चलबै की लवलू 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 गो कते नीक आदमी। हट बच्चा लवलू वाला लव you नहीं कहल है जो कोनो घेचल कपर फुटा बजर खसुआ कोड़िए बा टटी फुटा संग हमरा बियाह भऽ गेलौ। हे। I love you एते दिन I love you कहै छलु न परसुओ खिना राति अपना आरके दुनू गोटा मन खुशी भेलै तऽ I love you कहलु न डार्लिंग। तऽ घुरे फिरे वाला तऽ अपना गाम घर में इएह जगह छै तऽ आओर कतऽ जेबै घुरे लिए? मतलब इटहरी लागल विनाटनगर धरान कहियो काठमाडौँ कहियो बम्बई। हाँ। एहिठिना कहने छै बाप के जुड़े ने बेटा के दरभंगा तलिक लगाम एकरे कहै छी। ओते घुरे के लागी डाँड़ में कमती में नहीं बेसी तऽ 50-100 लाख टका चाही तब हेतै ओते तोरा घुरे। बजर खसल छै ई कुटी काटि के नहि कमाता। आ तऽ की करियै तोरा पाछू सब धन बीत बेच दिए हम। हमर पछाड़ी नहि तऽ कथी दोसर छोरी मौगी के पछाड़ी है दोसर छोरी मौगी के पछाड़ी ले तऽ ले तऽ। आ तऽ लेकिन देखलियै दोसर छोड़ी मौगी पछाड़ी तऽ हमरा कैले घुरे कहै छी तोहर पछाड़ी हमर पछाड़ी नहि तऽ ककर पछाड़ी दोसर के पछाड़ी लुटिया भी ये अरे माय कंजूस नहीं तेना तकर जनमल बेटा कंजूस आय अच्छा एकटा बेटी जे जनमल छै ओकरा बियाह कतऽ से करबी अखनी जे घुरल फुरबी तऽ अच्छा हमरा चारि गो बेटी जनमल छै ओकर मतलब हम शौख सेहनता सब मिटा लिए हाँ बूढ़ भेली हमर बूढ़ हाँ अगाउ जवान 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 16 बरस 16 बरस 16 बरस ले ठीक छै 16 बरस गो जवान। एकटा बात कहू तऽ एते जे खिसिएबै तब हेतै? कथी लेने हेतै? एक दू तीन आइ हमरा तू लऽ जेबही घुमबै लए कि नहि लऽ जेबही? हम अहाँके एकटा बात कहै छी, माय के नाम से अपना नाम पर हमरा खेत कोनो भाई से पटिया के लिअ दिअ आ तकर बाद अपना आर का पालन खेत चेरी गांव मरसंगडी डोलपा होलपा मनांग मुस्तांग अमरनाथ वैष्णो देवी अपना आर के घुरबे एठना रिलैक्स करबे। हाथ मिलाओ, मिलाओ ने। कते दिन के बाद? अरे 10 5 साल के बाद जे छै से मैं मरि जेतै। हम बूढ़ भए जेबै तब हमर बूढ़ जकाँ फोटो एतै तब? अरे अहाँ अखनी बूढ़ हेबै? अखनी तऽ अहाँ जेना लगै छै अथी रह किचमिच के बच्चा इलायची। बच्चा। कति सुन्दर तऽ ले स्वरूप ने खिया जकाँ लगै छै भेलौ जौन मने हटू ने हंसुआ लगत ये। यहाँ हमरा नहि नेने जेबही आ? अरे ना ना जेबे कहै छी, ना ना जेबे। सब दिना तू ओतबे करै छी, ना ना जेबही, ना ना जेबही, कहियो नहि लए कऽ जाइ छी आइ तलक। करे है ये मुरुख जकाँ हंसुआ लग दे दे। आइ सुनू ने, आइ अहाँके हम अथी गेम वाला मोबाइल कीन देब, गेम खेलब। हमर धिया पुता छियै। गेम वाला मोबाइल धिया पुता खेले छै? टीनेजर के छोड़ा से खेले छै। टी की भेल, माथा दुखा लगलो? गौ कोनो बकनेरा गजनेरा संगे हमरा बियाह भऽ गेलै गौ, कनंग हमर जिंदगी कटतै। की भेलै देखियौ। की भेल ये? कते टीना से आबै छलै बार तुहार कतौ ने हमर करफुट्टा बाप कर देलकै ये, ओकरा संगे कर देलकै दोसरे संगे। हमरा विचार से हमरा से जे छै से सब चीज करा ले आ ते नहि सेट भए जो। हे तो ए हंसुआ लग, हंसुआ, हंसुआ लग। तो नहीं सेट भए जेबै, ले तऽ ले तऽ ना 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 ना। आ दूध जे चाटे छी छाली या रोटी जे चाटे छी माय के कुटिए ने खेबै कतऽ जेतै? आदमी के कहै छै हरदम हैप्पी रहेला, ई ड्रिंक एंड बी मेरी में रहेला आ हरदम मुंह लटकेने रहै छै घूमै ला। आइ तऽ हम कहलू अपन खेत नेने जायब घुरै ला, अपन जे ओठना मटिहरवा अथी में डोरही में जे छै कामत तैठना नेने जायब घुरै ला, तऽ आब कतऽ लग जायब कहू? कोन अनपढ़ चौपाट मूर्ख छै, क्या ने गेलियै। तऽ घुरै ला कतऽ जेबही से ठाम के नाम कहबी तब ने टिकट कटेबै प्लेन के। कतऽ जेबी घुरै ला? तोर बाप देखना छौ प्लेन कहीं? चपल छौ तोर बाप? तोरे बाप देखने छौ तऽ फोन कए के कहीं ने टिकट कटा दे। हमर बाप तोरा टिकट कटा के लेने ए, लोग की कटे? ए, लोग की कटे? हैया देखी, हमरा अंगना में खेला देखी, नाटक देखी, गुना भार याह छै काम। कुटी काटे छलियै तऽ छचकाबै छौ कथी लए मौगी? की करै छी? कहलियै कुटी काटे काटे छावा टटाइ छै तऽ जाँतै छलै। जाँचै छला? हाँ। की छै बौआ? धान हमर चले के तानी ई देखलियौ। धान माल ई राजपाट छै हमर, ई चले वाला या ई घर छै चले वाला? आ नहि छै चले वाला। तोरा कह रहबो के कोई दूध काटे छै, नहि छै चले वाला भेलो। एगो कुटी काटे छौ अखनिए से गेलियो हमे तोरा अंगना में, चाइयो पीलिए ने। आधा घंटा बैठलिए ने, हैया देखी ओते कुटी- खानदानी घर के बहरिया कह देली ई घुरल फिरल नीक नीक चीज खेलो। बेचारी हमरा घर में ई देह गारत कह देलकै, ये कतौ नहि घुरबे ले जाइ छै। सफाइ रख लेल छै ने। तू ढुकल छी माय के पेट में, तू ढुकल छी। जे जे माय कहै छौ से से अखनी माय के दोष दै छी। तू हमरा लऽ के जेबही तऽ बुढ़िया की करऽ सकतै? आँय पर फुट्टा बजर खसुआ कहीं के टोटी में तोरा तऽ यहाँ लऽ कऽ अथी करि दो। के छै कतौ इज्जत के सवा है? की करबी तू घर? कथी के इज्जत रहतै? जहिया से बियाह करके अखनी बेटा कुटी काटे छौ ने, लेने दो ने कतौ और जोड़ि देतौ, कोदारि फाड़ि देतौ। हमरा बियाह हमरा कहीं थू थोड़ा देखै छियै हे, ई हलाइल दबो हमरा दिना नहि छै नहि तऽ कहीं काटऽ। हलाइल दबो लए। के हमरा मुंह में जवाब देबी तऽ ककर डर बेटा के तऽ नौकर बना के राखना छी माटि में कहिया रंग के मिला दे पिस्ता बना दे वो हमर घर वाला रहे कली तोरे बात बेटा छियो एते एते बाबरी वाला करिया बाबरी वाला हीरो क्या देतो हीरो हम कोन हीरो छै हमरा तू नहीं बात तू नहीं बात तू बाज छै तऽ हमरा झरकी उठैया झरकी उठै छै तू नहीं बात हमरा बियाह में ये कहने रही मोटरसाइकिल पैसा ले लेली मोटरसाइकिल किन देली कब एकरा हमर साइकिल पर कहीं एहन सुंदर कनिया का बोलबे ले तोरे पास में बाजै छियौ रे जमीन बेच दै छौ बुझली आ पेट में बंद कए दै छौ खेनाइ आ जमीन बेच के तोरा स्कूटर कीन दै सब छौ इएह काम ले करा जो ओकरा के घुरा बेटा के बियाह कर देली। वही सब पेट भरतौ हमरा नहीं करे ले ने जे जे बोह कहतै से से नहीं तोरे कहल सब दिना करतो हमर कहल किया करतै कैला भाव कर देली तू नहीं हमर कर पुतहु देली छी पुतहु ए, बेटा हे देखी अखुनका कन्या सब एना नहि छै मैया कहियो काल घुमायो लऽ जाइ लए पड़ै एकरा छै। मारि देतै एकरा मारि देतै तोरा दू चमेटा नहि दे ओए तू चमेटे दे जते एना एना करै छै तते जेना लगै छै रामलाल के फूल बरसै छै ए। मोले में जे हाथ यो छोड़ भए में गेलै रंग रसिया रंग रसिया भए गेल छै एना जे मारै छौ दही अखन दुइये घर में चा कथी दै छियै ने। करतै दुइये घर में कथी चा के? देतै? हाँ दही ना आइ तोला कतऽ लए के गेल छै हमरा आइ 10 साल से बोले घर में वाली बैस गे के बसै छियै कतऽ लए बाप गेल छै दादा खोलो ढुकल रहो 10 लाख गन का हीरो बर क्या दे चखो का ये मोटरसाइकिल पर कार पर घूर अरे हम हीरो छै से कही ने हीरो रहती तऽ लए जेतै ने हमरा घुमबै लए कथी के हीरो अरे जीरो ले चल छी ले चल कथी ओए पर तू चल? कतऽ कतऽ जेबही घुरबै ला कथी पर चल? तब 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 हम ले जेबै घुरै ले चल हँ? हाँ बोलिए। कथी की पर चल? करबो हाथ यही पर दू ईयर देती तकर हाँ, दै बोलिए देतै। चल जेती रे हमहूँ नहीं, यार, केना हमहूँ घुर छै? अंगना के पुतहु छलियै अरे, ना चलू जेबै घुरबै। घुर भए गेलियै घुमै जो भक। तऽ एना कर एकरे जाबो छै आइ जे छै तोरो घर परिवार छौ खाना पीना सब बंद एना कए करै दही नहि। अपना आरके होटले में खेबै आ ओही ठिना रहबै आ दिल गार्डन गार्डन कए कऽ साँझ खिना घर एबै हेतै हाँ। ओके अरे वाह! एते दिन से हमरा लऽ गेल रहती तऽ आइ एते झगड़ा हेतियै कहियो काल मायो दिसन बजऽ पड़ै छै सब दिन तऽ माइये दिशा रहै छियै हमरा दिशा कहियो काल नहि रहल छियै आइए टा कहै छियै तऽ चल बोलिए चलू आइ से तोरे दिशा अरे सुन न हमर ओ जमीन छै एकटा रोड साइड में हँ। 7 कट्ठा छै लेबही हमरा नहि छौ पैसा बल्कि हम गहिकी खोजि देबो भाजि देबो तऽ ककरो हमरा चढ़ा देने खेत पर अरे सुन 5000 तोरो दए देबो हम बिक जेतै तऽ हेतै हम खोजबै गहिकी एकरा एक कुछ आदमी नहि लै बला रहत छलै कहै छलै हीरो पानिया या घुमनाइए निकलि ककरा ककरा ए देबै? तोरा नहि कहै छौ चुप ककरा एहि घर में हम बियाह कर गेल छियै हमर हक आ हमर हिस्सा छै अगर एक बाप के बेटी हेबी ने तू तऽ बेच के हमरा देखा दे। हमरा एक बाप के बेटी के नाम लिख हमरा बाप के ना चमड़ी तोड़ि देबो हमरा नाम छै जकरा खड़रबै तकरा हेतै तोरा भोगना एहि घरमे जो स्कूटर लऽ ले घूम ग नहि तू भीख मांगलही बाटी लए कऽ दुनू टबा तऽ फाड़ि कऽ छील चलबो चल देखा दे जो ना भीखो मांगबे स्टैंडरे से भीख मांगबे हेगौ तोरा वएह लिखल हेतौ तऽ हम की करबो तोरा वएह लिखल हेतौ तऽ हम की करबो हम बचेबे ने करबो नहि बचतौ तऽ करबै की खड़का देबै सब खाइत रह बाटे हुनका। जो।